चल गए जल्दी चल ना, अभी बहुते गांव में जाके मांगा के बुझले, जल्दी जल्दी मांग के आनबे तब नहीं खेबे। चलो चलो हमर गोड़ दुखा गेलै, अब हम नहीं चलबै। चल ना केनका दूर आरो केनके दूर है, 2 घंटा से हम चलै छी, हम जेबे केनके दूर या गांव है। चल ना मार दिया हमरा, मार दिया मार दिया कर एने जे रखे कि हम गुलाम छी क जी है। गोड़ दुखाइयो। बैठ त पानी तोरा ला लेना अबै छी, बैठ त बैठ बैठ ना, आता से कतौ नहीं जाइ है बुझले। ठीक नहीं तो तना पीटे छियो तना उठा उठा बाजार में। हां कहलिए त हम अबै छी पानी लाके आ तब चलबी गांव सब में, तो चल जिए गांव में, हम जब गांव में बुझले। अबै छी पानी लाके। ठीक। हे भगवान, केहन राक्षस के साथ हम पाला पड़ गेल से नहीं जान। बात बात पर खाली मरबे करे हमरा, मन तो करे छै कि पोखरी में डूब के मर जाऊ हम। भगवान किया हमरा एहन जिंदगी देलकै हन से नहीं जान। हमरा बैठा के छोड़ देला कि गाछी में हम कते देर बैठे रहबै, हमरा तो डर लगे है तन। सबके बियाह भऽ गेलै लेकिन अभी तक हमर बियाह नहीं भेलै, नहीं जान हमर बियाह कहिया होतै नहीं होतै से नहीं जान। आँय देखा तऽ एहिमे लड़कीके गहना गुड़िया शौक सिंगारके सारा सामान लऽ के घूमै छियै, लेकिन अखन तक एको गो लड़की नहीं टकरेलै जकरा से हम बियाह कऽ लेतियै। 10 गो गाँव भोरे से घूमि गेलियै हन लेकिन अखन तक था नहीं लगलै। कतहु अगर लड़की कोनो मिल जेतै तऽ ओकरा हम बियाह कऽ के घर लऽ जेबै। बड़ा दिक्कत होइ है बियाह शादी नहीं भेल हन, जे बड़ शौक लगल है कि बियाह शादी भऽ जाइत रहा तऽ हमहूँ सोहाग रात मनेती रहा। गाँव घरके छौड़ा सबके देखै छियै, अरे तोरी बहिन ई लड़की एतऽ किया बैठल है। की बात, केकर इंतजार में छियै एतऽ? अहाँके मतलब हमरा से नहीं नहीं कोनो नहीं मतलब। जाउ जे काम से आयल छै ओतऽ जाउ। जा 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 कहली कहाँ घर भेल, एड्रेस की भेल? आँय हमरा आरके कोनो एड्रेस नहीं है, जतऽ बसेरा मिल जाए ओतऽ बसेरा लगा लै छी, समझलियै ना? मतलब ई चाहे गाँव के नहीं रोड हो छियै? चाहे गाछी हो वृक्ष हो, नहीं हमरा आरके कोनो घरे नहीं छै। ओ तऽ केकरो घर में रहबै कहू ना? नहीं हमरा कोनो जरूरी नहीं है। ए कहली की चलू ना हमरा ओतऽ, बड़ा सुख देब अहाँके। नहीं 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 हमरा नहीं चाहिए ओहन सुख, हम इहे जिंदगी में खुश छी। खुश? माने हमरा नून रोटी मिल जाए 2 वक्त के। हमरा जरे जेबै तऽ अहाँ रानी बनि के रहब, रानी। जिंदगी में कहियो पैसा कौड़ी ओते देखने नहीं होबै जते हमरा ओतऽ जेबै तऽ देखबै। एहिमे बुझै छियै कथी है? कथी है? सोना चांदी भरल है एहिमे, पैसा कौड़ी सब है। हाँ कोनो चीज के दिक्कत नहीं है। लेकिन फिर भी हमरा अहाँ के साथ नहीं जाए के, अहाँ जाओ। गाँवे गाँवे जा जाके भीख तीख मांगैत रहै छी, नीक लगैत रहै है। आँय कोई दै है चाहे कोई नहीं दै है, दूगो बाते कहि दै होत, कहे होत कि नहीं कहे होत। आँय कहे होत भीख मंगिया पर चटिया आ गेली मांगे ला, भाग यहाँ से भगा दै होत। लेकिन हमरा ओतऽ जे जेबै तऽ बड़ा सुख से रहबै, कोनो चीज के दिक्कत नहीं होत। अहाँ एक बार सोचि लियौ। ई तऽ बात ठीके यऽ, कियाकि जेकर साथ हम रहै छी उ तऽ हमरा जानवर जकर मारै छै कन, हमरा तऽ ओकरा से कोनो सुखे नहीं है। भने हम नून रोटी खाउ चाहे दाल भात खाउ, लेकिन एकटा बात, हिनकर साथे अगर हम चल गेलहुँ तऽ हमर जिंदगी बदल जेतै। की करू अब हम? की सोचै छी? आँय कहलियै कि हाँ हम ना की अहाँ साथे जाय ला तैयार छी क। पक्का? पक्का। बाबू क्रिया? अहाँ क्रिया? हमर क्रिया हमरा कुछ भऽ जेतै तऽ फेर अहाँके के देखत? पागल छी, अब बियाह है से करब ना हम। चलो उठू। चलू अखन ते चलू कोनो मलडील में बियाह कऽ के आ पटरानी अहाँके हम बनायब। अहाँ तैयार भऽ गेलियै, बड़ा धन्यवाद अहाँके। चलू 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 जल्दी चलू। चल गेलै बाबू हो बाबू, हम जानैत रहली है एकरा हम छोड़ के जाइ छी ई कतौ नहीं कतौ भागि जेतै। कोनो बात नहीं, तू जतऽ चल, पानी के बहाना लगा के तो हमरा ला से भगले है, तोरा छोड़बू नहीं आइ हम। तू जेनी गेले है ना हम पता लगाइए के तोरा बर्बाद कर देबू हम, टेंशन नहीं कर तू, रुक। देखियो इहे हमर घर दुआर भेलै। अरे वाह, अहाँ के घर तऽ देखे में बड़ सुंदर यऽ। एतबा ने देखियो कदुओ रोपने छियै। हाँ कते बड़का बड़का कदुआ भेलै हन। ए बड़ फरे, भरि गांव के लोग सब लऽ जाए। हम बड़ा दिलदार आदमी छियै, सबके दऽ दैत रहै छियै काटि एकटा बात, कुटि के। अहाँ के घर में कोई नहीं है की? है ना तऽ बजाउ ने सबके, हैं कनि मिलै छी हम। भौजी, ए बड़की भौजी, ई महीन जरूर है सुतले सुतले होतै। भौजा आय ई त बुझा छै बियाह शादी क के एल हो बेगर बुझल। सही पकड़ लिए, हम बियाह कऽ लेलिए। अहाँ कहै छलियै ना कि अहाँ के जिंदगियो में नहीं बियाह होत। अच्छा। देखियो हम बियाह कऽ लेलिए एकरा से। ओहो। हाँ। मतलब कि इएह छोड़ से बियाह क के एलियै? हाँ। ई त बुझा छै करोड़ नहीं बखो जाता। अरे भौजी खबरदार, करोड़नी नहीं बोलब, हमर घर वाली भेलै। हाँ। घर वाली भेलै? बजर खसवा कहै छै एकरा घर में लैली अंगना में। त की भऽ गेलै लऽ के एलियै त? चलू ओकरा लऽ के जाउ ना त हम जेने से कह देब, हमरा घर में टाइप नहीं सकै छै। अहाँ के बाप के जेने से कह देबै? आँय हमर बाप के नहीं त अहाँ के बाप के या? ए की बात कहू त? हमरा खातिर किया झगड़ा करै छी, हमरा जाय दियौ ना। बुझियो एते हम मुश्किल से अहाँ से बियाह कऽ के एलियै, अहाँ कहै छी चलि जेबै, फेर हमर की होतै? अरे हमरो बाप के हिस्सा है ना। के अहाँ के भौजाई त हमरा देख के कत उल्टा सीधा बोल रहल है। ओनाहिते कन बुझबे कर छै, दर दियाद के कर के होय कन, ओकरा हमेशा देख के जलन उठबे करते। अच्छा दियाद नहीं बन गेल हन दुआरे। हां सुनू ना कथि कहै छी की? हमरा बड़ जोर भूख लागल है, कुछ दियो ना खाय ला। भौजी हां की कहली कि खाना पीना में की बनेलियै हन? हाथ के रहो अहाँ ओकरा से छुआ के छै आयल। कनी खाना ल के, खाना ल के बड़ जोर भूख लग गेल हन ओकरा। ए कोरी फुटा धोछा के खाय ला देब हमे परस के। कथि त खाना नहीं देबै? चलू चलू हमरे अंगना से साइडे को के रखले रहो। ए छै ओकरा केना ने अहाँ खाना नहीं देबै? लाओ थारी कहाँ कन, हम अपने निकाल के देबै। कोनो चीज में इधर छुआ देब हम। आओ थारी में पर जा बजे कसा फेर मार बैठो यहाँ। सनक त नहीं गेलियै। हां मार बैठो त साइड में ओकरा रखबो। बैठ बैठ त अहाँ नहीं देबै त हम अपने ल का छन पकड़ा आ तो की अलुआ साथी ला नहीं दूरी पे त अंगने में बैठ के खेते। बैठू बैठू ना, हां दिक्कत नहीं, बैठू। थारी कहाँ है भौजी? थारी कहाँ है? ए थारी में देबो खाय ला। थारी में ये तो लगा हमर थारी हमर गिलास सबटा छुआ देता, हम कुछ नहीं करब। हमरा घर में से कहलो ना अहाँ के बाहरे रह के छै। मारबै सन ए तो भाई केला के पत्ता है ना, ई ने ना कर बाप के है। बैठू हमरा घर में ना रह जे हमते हमते कहां कतौ से उठा के लला ना छिनिया के। आ दीदी एहन बात के बजै छै? इंसान नहीं है की तोहर दीदी कतौ? केहन दीदी? कथि के दीदी? अरे हम के इंसान नहीं छी तखन से बेइज्जती कर रहली हन। इंसान रहत त घर में रहत कि एते बखोरी जते बवाल घोरे छै जे। आय ए शांत रहू, शांत रहू, बड़ भौजाई भेलै कन नहीं ओकरा अथी करियो। बड़ भौजाई छै एकर मतलब कि बकबक करते रहतै। अखन ते से ताना नहीं मारू, नहीं त कहते बड़ा अथी छै, गुंडी छै। बैठू हम खाना लेने आबै छी। कहे खाना के घर में भौजी? फेर कहलु ना ओकरा छुने छी अहाँ खाना ले ला। बाप रे बाप केहन आदमी छै कन कोरी फुट्टा बजर खसवा के आरो कतौ नहीं मिललै। आ देखत है केहन खाना छोड़ी के उठा के खाली बोलब कते चाही अहाँ के। देखिए अरे अहाँ के मन से ते देख के द दियो ना। आय देखिए सारा बोलब कते खायब अहाँ? बस बस भ गेलै, बस भ गेलै। के भाई के भाई ई पूरा बर्तन उठाए के ल एले भात के। देखची दीदी हम खाना खेबै के मत ओकरा से की अहाँ के बर्तन छुआ जायत? हां त छुआ ना जेतै। हां हम केहन छी अहाँ केहन छी कसे पहिले देखू। का छियै पानी केना हेले ने सब्जी में? बाप रे बाप जेना घर में दाल नहीं रहै है। बोलब कते लेब? बस बस भ गेलै। आ नहीं खाओ अहाँ, दिक्कत नहीं करू। की आ तोहर बाप के कमाल छौ की जे दाल बना के बाप के है? अहाँ के बाप के है? ना तोहर बाप के छौ, तोहर बाप दादा छौ द गेल तै दुआरे। खेती बाड़ी करै छी त अहें लेबै? जे त कमाइ नै छै बबुआ। कहली केहन लगै है? एकटा बात कहू की? बड़ टेस्टी या। ओ बड़ बढ़िया हमर खाना बनबे आबे भौजी। कहियो नहीं खान छलियै या अते नीक सब्जी। खा खा। कहियो बाप जिंदगी में त खेना नहीं होता उता ई है कन बखुनिया त जहाँ मन होता ताहे खात होता पियत होता नहीं त रहत होता। अखन त हमर बनायल खा छै एकदम टेस्टी आबै छै। देखू हमर भौजाई जे कुछ बोलत ना त ओकरा से मुंह तू नहीं लगाब, अहाँ प्रेम से खाओ। हां बाप रे बाप हम त बड़ हर जाइ छी, बड़ मिरचाइ छी, माने नीक बात कहली त हम खराब भ गेल छी नै तै दुआरे। एतबे न एगो बात त हम भूले गेली अहाँ के कहनाइ, हमर भौजी के मिर्गियो सेहो आबै है। हां दाइ गे दाइ हमरा मिर्गी आबै छै, रुक तोरा देखा दै छै केहन मिर्गी आबै छै रे। मर हम झटका कोरी फुटका कहीं के। मारे बड़ जा जा देखलिए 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 कहलिए मिर्गी के दौरा आबे। देखलिए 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 केना खाना खाइ छला पानी भरि के। हां भौजी सब बात बुझियो ना, बात बुझियो ना। गोर लागै छी जे भेलै से जा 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 जा। बचिया कहीं ये भौजी, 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 हे गोर लागै छै, किया मारै छी? हाँ। देखियौ आब केहनो भेलै तऽ हमर जीवन साथी भेलै, बियाह कऽ के लायल छै, कोनो उधार के थोड़े लेली हन, कोर्ट मैरिज बियाह कऽ के लेली हन। अच्छा त कोर्ट हाँ। मैरिज कऽ के लेली त ओम्हरे जाओ, ओम्हरे रखब, हमरा घर में नहीं टपू, से बुझी, कह देली हन। कोनो यहाँ के साक है, हमरो हक है ना? हमर से हैं? कह कह दै छियै। देख लिया, हमर से बेजा वाला बात भऽ जायत भौजी, हम नहि अहाँके हम कुछ भी कहि रहल काटी से छी। कह के आनती ना त घर में रहा देती रहा। ओकर रोली पर खुश रहै दियौ, जे भेलै जे भेलै, कहियो ने कहियो तऽ हमर बियाह होते रहा ना। अच्छा, हम हाँ। अपना पसंद से केलिए। कैला ने? आँय, हमेशा अहाँ ताना मारै छलियै, लेकिन हाँ। नहि है, कहै छलियै जे बियाह करा देबै, नहि करा देबै कहै छलियै। त तोरा आरो नहीं कुछ मिलत, आरो कोई नहीं मिलल छला। कोरी फुट्टा कहीं अरे के। बा, ई कहाँ गेलै? जो पछिनिया के खोज के ले ना। जो खोज खस कोरी फुट्टा तोरा जो। जरूर भाई, देखलिए देखलिए, भगा देलिए ना, देखलिए। हाँ, तो भगा हैं, देबै। अहाँके चलते भागि गेलै। भगा नहीं भाई, नहीं केकरो रहै देबै घरमे, हाँ? नहीं, नहीं, नहीं रहै देबै। नहीं रहै देबै। अहाँके से कह दे, नहीं रहै देबै। तो- देखो तऽ तो- कहाँ गेलै, नहीं गेलै। तोरी बहिन देखै छियै, नहीं तऽ कतौ भागि जेतै, फेर ओतऽ फेर हमरा लैत रहबै, कोन कनिया लेबै हम। बाप रे बाप। कोरी फुट्टा कहीं के, बाप रे बाप, हमरा माथा के दर्द लोयल छला। बुझा त एहन सुंदर घर द्वार में हमरा छुआवे छपावे ला लोयल छला ओहन के। बाप रे बाप, कहाँ कतऽ से उठा के हम कहले नीक घर के आनने होता, हम घर में राखब, लेकिन ओहन के राखब जाओ।